दर्शक महानुभाव लोकनि, सबसँ पहिल हम स्वर्गीय डायरेक्टर धर्मेंद्र कुमार धर्मात्मा जी का श्रद्धांजलि अर्पण करै छी। स्वर्गीय डायरेक्टर धर्मेंद्र कुमार धर्मात्मा स्वर्गवास भेला के बाद हुनकर परिवार जन शोक में डूबल रहे। आइ हुनकर बरबरखा बरखी करला के बाद हुनकर माता पिता, हुनकर परिवारजन्य लोग फेरसँ ओकरा जीवंत रखबाक लेल अपने सभक माया प्यार स्नेह भरल रहए, अपने सबसँ सदैव जुड़ल रही, अपने सबके एहन प्रकारके स्वाद दैत रही। पुनः धर्मेंद्र यादव धर्मात्माके जीवंत रखबाक लेल आइ बहुत खुशी लागि रहल है जे हुनकर बच्चा खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो फेर पुनः अपने सबके वएह स्वाद, वएह संगीत, वएह सुर देबाक लेल आइ पुनः फेर स्टूडियोके शुभारम्भ करै लए जा रहल छी। आइ हुनकर शुभारम्भ भेल है, तैँ सम्पूर्ण मैथिलीक लोकनिक, मैथिलवासीसँ सम्पूर्ण दर्शक महानुभाव लोकनिसँ हमर सादर प्रणाम अछि, हमर विनम्र अनुरोध अछि ओकरा परिवारके सुख शान्ति रखबाक लेल ओकरा बच्चाके आशीर्वाद सरह दैत अपने सब सेवा आ सुविधा देबऽके लेल आ लेबऽके लेल फेर अपने सबके ई खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो अपने सबके सेवामे हाजिर रहत। एते कहैत हम रामलाल अपने सबसँ फेर विनम्र अनुरोध करैत अपने सबके सेवाके लागि ई मैथिली खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो अपने सबके सेवा दैत रहत। वएह स्वाद, वएह टेस्ट। जय मैथिली, जय मिथिला। प्रणाम। नमस्कार, हम दर्शन देवी यादव। एहि मैथिली खुशीके कलाकार हम रामलालके माय बोलि रहल छी। एहि मैथिली खुशीके अहाँ सबके देखैत चलू, हमरा सबके करैत जायब। अहाँ सबके दया आओर मायासँ एते अगाड़ी बढ़लू आओर बढ़ब। दिलमे इच्छा छै जे मैथिली खुशीके बहुत अगाड़ी बढ़ब। नमस्कार। नमस्कार, हमर नाम यऽ सरस्वती राउत, लेकिन कलाकारके माध्यमसँ हमर फुलमतिया नाम यऽ धर्मेंद्र दाजू। मतलब बात छोड़ि दियौ, ओ एते नीक लोग रहै, एते नीक लोग रहै जे डगहर पर रोड बाट पर चलहा लोकके ओ खड़ा करे और ओकरा ओकरा एते मतलब माया प्रेम दे कि कहे कलाकार मतलब तू बनि सकै छी, और ओकरा बनबैके लेल ओ एकदम अपना मनसँ प्रेम माया दए के ओकरा आगाँ बढ़बै और बढ़ा के अखन ओ धरती छोड़ि के मतलब दुनिया छोड़ि के चलि गेल यऽ। ताहि दुआरे हमर फर्स्टे वीडियो यऽ एकटा दर्शक भी बड़ीवला, वएह धर्मेंद्र दाजू रहै जे हमहूँ नहि जानैत रहियै जे हम ई कलाकार क्षेत्रमे की छियै कहिके हम किछु नहि बुझैत रहियै। आइ ओ धर्मेंद्र दाजू हमरा लाबिकऽ कलाकारी क्षेत्रमे धर्मेंद्र दाजूके बरखी भेलाके बादमे अखन फेरसँ ई खुशी खुशी स्टूडियो फेरसँ चालू भए रहल अछि। यदि अहाँ सबके धर्मेंद्र दाजूके पैर माया जे पाबल छलियै आ पाबि रहल छलियै तऽ यदि कनियो दया लागैए तऽ स्टूडियोमे आबिकऽ रिकॉर्डिंग आब शुरू भए रहल छै आओर हेतै, और अहाँ सब माया प्रेमसँ ई स्टूडियोके आगाँ बढ़बैके दया और साथ दियौ, जरूर स्टूडियो आगाँ बढ़तै। और हमहूँ सब ई स्टूडियोके लेल माया प्रेम जे छलै बिछड़ल आब सबके अपना एक एक भए कऽ और स्टूडियो आगाँ बढ़तै के हमरा विश्वास छै। और धर्मेंद्र दाजू दुनिया से चलियो गेल छै, ओ गेल नहि छै, ओकर माया प्रेम स्टूडियोमे छेबे करल छै। और ई सब फैमिली जरूर ई प्रेम फेर से एहने प्रेम अहाँ पाबै जे धर्मेंद्र दाजूके पाबल छलियै आ स्टूडियो आगाँ बढ़तै कहि कऽ हमरा विश्वास छै। अहाँ सब जरूर साथ देबै दर्शकबिन। अतेक कहिते अपन वाणी एहिठाम विराम करै छी। प्रणाम। नमस्कार। जते भी मैथिली खुशीके जानेवला नहि जानेवला जते आदमी सब छी सबके पैर छूके प्रणाम करै छी। हम एके साह आइ स्वर्गीय धर्मेंद्र सर आइ दुनियामे नहि रहलै। ओकर सपना छलैए कि मैथिली इंडस्ट्री एगो एहन बने कि इतिहास रहे। वास्तवमे अपना बहुत कम उम्रमे मैथिली खुशीके लागि बहुत कुछ कलकै। आइके दिनमे देखियौ 6,50,000 मैथिली खुशीके सब्सक्राइबर है। एहि खातिर अहाँ सबके बहुत बहुत प्यार आशीर्वाद मिललै। एहि खातिर 6 लाख 6.5 लाख सब्सक्राइबर पुग गेलै। हम चाहै छी कि मैथिली खुशी यूट्यूब चैनल मात्र मिथिलामे नहि पूरा वर्ल्डमे फेमस होइ, पूरा दुनियामे जाए। और धर्मेंद्र भाईजीके सपना छलै अहाँ सब हमसब तऽ एगो कलाकार छी, एगो विद्यार्थी छी, हमसब कोनो काज करबै, काजके हमसब डिसाइड नहि करै छी कि हमसब काज कर लै छी। हम एगो विद्यार्थी तरह छी, हमसब ओहि परीक्षा तरह दै छी, लेकिन ओकर मास्टर अहाँ सब छी। ओहिमे गलती की है सही की है से हमसब तऽ यूटिलाइज हमसबके काम है कि विद्यार्थी तरह से कोनो काम करी, मेहनत के परीक्षा दी, लेकिन रिजल्ट हमसबके हाथमे नहि रहै है। एहि खातिर अहाँ सब जज खुद छी और मैथिली खुशीमे केहन वीडियो बनी है और कोई कमी कमजोरी है तो प्लीज अहाँ सब मैथिली खुशी के कमेंट बॉक्स में अहाँ सब कमेंट करके बताउ, हालांकि ओकरा हम सुधार के बनावे के प्रयास करबै। और अहाँ सब जरूर मैथिली खुशी के लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब करियौ ताकि मैथिली खुशी के बहुत जल्द 10 लाख सब्सक्राइबर पूरा होय और हम एगो मैथिली खुशी के हम सब चाहै छी कि एगो मैथिली एगो ब्रांड रहे, हमर भाषा खुद विकास करे और हमनी के भाषा के सब जाने। ई सपना छलै भाईजी के, सपना पूरा के लागि सब गोरा सपोर्ट करियौ, दिल से सपोर्ट करबै तऽ एक दिन जरूर मैथिली भाषा मैथिली खुशी यूट्यूब चैनल बहुत आगाँ जेतै। नमस्कार। नमस्कार, हम सिंगर विवश। यदि धर्मेंद्र सर के बारे में जते भी बात करल जाए तो शायद बहुत कुछ कम भए जेतै। ओकर नामे रहे धर्मेंद्र धर्मात्मा। धर्मात्मा में की होइ छै कि कतौ भी स्वार्थ नहि होइ छै, शायद स्वार्थ नहि रहे, जकर चलते बहुत कम उमेर में बहुत प्रगति करलकै। कुछ शायद भगवान के ई बात कतौ मंजूर नहि रहे, ताहि दुआरे जे जगह पर ओकरा नहि पहुँचाबैके चाही शायद ओहि जगह पर पहुँचा देलकै, जकर कारण हुनका नामके पाछा स्वर्गीय लिखऽ पड़ै छै। बहुत दुख तकलीफके बात छै। और ओहि टीमके जते साथी सब रहे सबके सहयोगसँ फेर खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो फेरसँ स्टार्ट भऽ गेल। जते पहिने कामके सुविधा सब होइ छलै फेर ओ सुविधा मिलतै, ओहने किसिमके मिलतै। और जे माया ममता पहिने सब गोटे पाबै छलियै वएह माया ममता फेर पुनः अपने सब पाबे करबै। एते बात कहैत हम अपने सब बिता लै छी। नमस्कार दर्शक महोदय, हम शिवानी सप्तरिया। हम ई धर्मात्मा फिल्म प्रोडक्शनसँ एहि पर्दा पर एलहुँ और एहि कलाकारी क्षेत्रमे हमर स्वर्गीय डायरेक्टर धर्मेंद्र यादव धर्मात्मा जीके हम हृदय दिलसँ धन्यवाद दै छी जे हमरा आइ एहि मंजिल तलिक पहुँचेलकै। किछु कारणके बस हमरा सबके ई स्टूडियो किछु दिन अल्पत रहल, लेकिन आब अपने सबके सेवामे तत्पर रहत। अपने सबके जेना वीडियो मिक्सिंग, गीत recording, commentary film, document film जे भी हेतै सब सुविधा भेटतै। अपने सब पुनः फेर एक बेर हमरा सबके ई खुशी रिकॉर्डिंग स्टूडियोके मौका अवश्य देबै। एतेक कहैत दू शब्द हम एते अंत करै छी। धन्यवाद। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो चैनलके अपने सब लाइक शेयर आ सब्सक्राइब जरूर करब, ई हमर विनम्र अनुरोध अछि। और खुशी रिकॉर्डिंग स्टूडियोमे गीत recording, video, short film, documentary film, editing, mixing सेहो करैत अछि। अपने महानुभाव लोकनिसँ विनम्र अनुरोध अछि, अपने सब सेवा आ सुविधा लेबाक लेल खुशी रिकॉर्डिंग स्टूडियोके अपने सब सेवा दैत रहब, यह अनुरोध आग्रहके साथ हम रामलाल विदा भऽ रहल हँ। नमस्ते, सादर प्रणाम।